अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। हरिवासलके महत्वपूर्ण बात किछु किछु लेलहुँ हँ से सुनू। देखियौ, हरिवासलके मतलब की होइ छथिन जे हरि छथिन व्रत केने, तऽ कोना व्रत हरि केलखिन? तऽ एकटा राजा रहथिन अम्बरीश। अम्बरीश राजा जे रहथिन से एकादशी सबमे करथिन, सब एकादशी करथिन। एक दिन एकादशीके रहथिन व्रत केने तऽ दुर्वासा ऋषिके नोत देलखिन जे भोजन करला अपने आयब हमरा ओहिठमन। दुर्वासा ऋषि की केलखिन तऽ द्वादशीके पारण द्वादशीएमे होइ छै, त्रयोदशी भऽ जाइ छै तऽ पारण नहि होइ छै। दुर्वासा ऋषि जे रहथिन ने से दुर्वासा नामे छनि, तुरन्त ककरो श्राप दऽ देथिन, तुरन्त कऽ देलथि। की केलखिन, आब अम्बरीशके बहुत टाइम भऽ रहल छै आ दुर्वासा आबि नहि रहल छै, आबि नहि रहल छै दुर्वासा। की केलखिन, ओ गङ्गाजल लऽ कऽ पीब लेलखिन। ई बात जे दुर्वासा जनलखिन तऽ दुर्वासा भोजन करऽ लए नहि एलखिन। आ भोजन करऽ लए नहि एलखिन, एकादशीके व्रत केने छै, त्रयोदशी भऽ गेलै अम्बरीश राजाके, अखन तक लए ओ नहि एलखिन, नहि एलखिन। आब विष्णु भगवान जे छथिन से तमसा गेलखिन। विष्णु भगवान कहलखिन जे हमरा जे व्रत केने छलए, हमरा भक्तके अम्बरीश राजा नामी छथिन, छत्रपति राजा अम्बरीश, एते भक्त छथिन अम्बरीश, आ हुनकर ओ छलखिन हेँ एकादशीके व्रत केने भोजन करऽ लए नहि गेलथि हँ। चक्र सुदर्शन छोड़ि देलखिन। आब दुर्वासा सौँसे घूमऽ लगलखिन, सब हुनका बचाबऽ लए, केओ नहि हुनका बचाबऽ लए केलकनि। आब कतऽ जायत? तऽ एक महीना तक अम्बरीश राजा जे छथिन से उपास केलखिन। आ तखन भगवान सेहो 24 घण्टा व्रत केने छथिन। भगवान हरिवासल भुखले भगवान 24 घण्टा रहल छथिन जे हमर भक्त जे अम्बरीश अइ से देखू तऽ नहि खेलक, हम कोना खा लिअ। 24 घण्टा एकादशीके प्रात भेने 24 घण्टा छथिन ओहिना निराहार रहल, जलो नहि छथिन ग्रहण केने। तऽ हरिवासल एहि लए भगवान छथिन व्रत केने, ताहि लए ई हरिवासल होइ छै। तखन भगवान फेर एक महीनाके बाद दुर्वासाके सब लोक कहलकै जे अम्बरीशके शरणमे जाउ तखने अहाँ बाँचि सकै छी। तऽ अम्बरीशके शरणमे गेलखिन हँ तऽ दुर्वासा की केलखिन हँ जे कहलखिन हँ त्राहि माम त्राहि माम, हमरा बचा लिअ। फेर विष्णु भगवानके ओ कहलखिन हँ कि जे ब्राह्मण हमरा शरणमे आयल हँ, ब्राह्मणके हत्या सबसँ बड़का हत्या होइ छै, से नहि नहि हिनका नहि कहियौन। तकर बाद भगवान देलखिन हँ वरदान जे हरिवासल व्रत करत एक महीनाके, जे एकादशी एक महीना तक जे एकादशी रहथिन अम्बरीश केने, तकर फल अहाँके चौबीसे घण्टामे भेट जायत। 36 घण्टामे, 36 घण्टामे ई फल अहाँके भेट जायत। से 4 साँझके हरिवासल व्रत होइए, दुनू टाइम जितिया तऽ 3 साँझके कैये लै छी, तऽ ई हरिवासल भेल 4 साँझके, आइ दुनू साँझ काल्हि दुनू साँझ, 4 साँझके निराहारे। तब अम्बरीश जे छथिन से फेर ओ एक महीना तक ओ व्रत केलखिन एकादशी, फेर दोसर दुर्वासाके भोजन करेलखिन। तऽ भगवान विष्णु देलखिन वरदान जे हमहूँ ई व्रत केलहुँ हँ, द्वादशीके 24 घण्टा तक निराहार रहलहुँ हँ, तऽ जहिया हरिके बासल पड़त, जहिया हरि जे छथिन से उपास करथिन, ओहि दिन हरिवासल पड़त। कहियो भादोमे पड़ि जाइ छै, कहियो जेठमे पड़ि जाइ छै, आ बहुत दिनके बाद कातिकमे पड़लियै हरिवासल। तऽ हरिवासल अपने सब करू। हरिवासलके महत्व छै जे दान अहाँ करबे करब। आ दान कहिया करब से अपने सबके बता रहल छी। जेना आब काल्हि आइ भऽ गेल एकादशी, दुनू साँझके प्रात भेने द्वादशीके दुनू साँझ सहबै नहि तऽ ओहि बेरियामे होइ छै दान, द्वादशीएके दान होइ छै, त्रयोदशीके दान नहि हेतै। द्वादशीएके व्रतेमे अहाँ गाय दान करब, सोना दान करब, तिल दान करब, कपड़ा दान करब, सतञ्झा दान करब। सतञ्झा दानके बहुत महत्व छै हरिवासलमे। पण्डितके बजा कऽ सतञ्झा दान करब, तिल दान करब, सोन दान करब, गाय दान करब, तखन महत्व छै हरिवासल कयलाके। आ नहि किछु अइ तऽ 7टा अन्न कीन कऽ कनिको कनिको पण्डितके दऽ दियौ, एकटा वस्त्र दऽ दियौ, कनिको सोनाके पाइ दऽ दियौ, नहि आँटै तऽ सोनाके पाइ दऽ दियौन। तखन द्वादशीए दिन ई दान होइ छै साँझमे। जे कहबै जे प्रात भेने त्रयोदशीके करब से नहि, एकादशी दुनू साँझ भऽ गेल आ द्वादशीएके दान होइ छै तऽ साँझमे अहाँ दान करब। ई जहन लुकझुक बेर भऽ जाइ छै, जखन साँझ बातीसँ पहिले ही 4 बजे पण्डितके बजा कऽ तखन ई दान पुण्य होइ छै। हमहूँ छी केने हरिवासल, हम तऽ एकेटा हरिवासल केने छी। आब हमरा बसके छैहो कि नहि आब भगवान जाने, कहीं एहिबेर हेतै कि नहि हेतै पता जाने, भगवान जाने, राधा रानी जाने। तब अपने सब ई व्रत करब। ई बहुत दिनके बाद कातिकमे लगलै हरिवासल। ई मर्दो करै छै, स्त्रंगनो करै छै, बच्चोके जे करऽवला छै से करै छै। आ नहि हैत तऽ व्रत भङ्गो नहि करब, तऽ खाली एकादशी कऽ लेब, देवउठान एकादशी, फलाहार कऽ लेब, देवउठान एकादशी कऽ लेब। निराहारो रहबै देवउठान एकादशीके तऽ बुझायत जे आब सहल नहि अइ, तऽ द्वादशिएमे अहाँ पारन कऽ लेब। अपने सबके हरिवासलके महत्वपूर्ण बात बता देलहुँ हँ। अपने सब करू आओर नीकसँ हरिवासल मनाउ। एकादशी जे करै छी से एकादशी करू। ओहि दिन तुलसिओ विवाह रहत एकादशीके दिन, आओर बड़ा नीक दिनपर तुलसिओ विवाह पड़ल हँ, तऽ ताहि दुआरे अपने सब करू। आर अपने सबके मिथिला संस्कारके तरफसँ सब गोटाके शुभकामना एकादशीके, हरिवासलके, अक्षय नवमीके। तऽ अपने सब जाकऽ करू हरिवासल। आर देखियौ, भगवान चाहथिन तऽ हमहूँ कहीँ कऽ लेब, कृपा राधा रानीके हेतै तखन। तऽ एहि वीडियोमे इएह अइ। नीक लागत तऽ चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।